सब गोटा के प्रणाम, स्वागत है एकटा और मिनी ब्लॉग में। और अखन बाजि रहल है भोरे के 4। सबसे पहले अपना ला गरम पानि करै छी, ओकर बाद आबि जाइ छी बाबा के दर्शन करऽ, हर हर महादेव। और ओकर बाद निकलि जाइ छी रनिंग पर। देखियौ भोरका मौसम कते सुंदर छै। जे जे नहि उठै छी भोरे भोरे, जरूर से जरूर उठू और वॉकिंग जरूर करू। तऽ आइ भोरे भोरे हमरा 3टा गौ माता के दर्शन भेल, तऽ गौ माता के प्रणाम कऽ लेलहुँ। गौ ओकर बाद आबि जाइ छी अपन रनिंग पर। ओकर बाद आबि जाइ छी कार्डियो एक्सरसाइज पर। फाइनली सबटा एक्सरसाइज खत्म भऽ गेल, आब जाइ छी घर। और देखियौ बाढ़ि दिन प्रतिदिन कते बढ़ि रहलै यऽ पानि। और घर जाइते रहूँ कि भाईजी सेहो भेंट भऽ गेलथि। ओकर बाद भाईजी साथे निकलि जाइ छी जिम। सबसँ पहिले करै छी हम और भाईजी स्ट्रेचिंग, ओकर बाद हमसब मारै छी ट्राइसेप्स। आइ हमर सबके ट्राइसेप्स डे है, पहिले डम्बल एक्सरसाइज करबै, तकर बाद मशीन पर।